दूध बेचबै, दूध बेचके एगो मुर्गी किनबै। आगे दैया हे कहाँ दुनी मुर्गी एक महीनामे दै छै 25 गो अंडा आ मुर्गीके बहुते बच्चा होतै। आगे दैया आ बहुते जे बच्चा होतै तऽ मारे पैसा होतै। आ तकरा बाद की करबै, ओहि मुर्गीके बेचके एगो बकरी किनबै, तऽ बकरीके पोसबै। आ कहाँ दुनी आगे दे आगे दैया बकरी कहाँ दुनी एक बेरमे 3 गो 4 गो बच्चा दै छै। ओहि बच्चाके बढ़िआँसँ पोसबै, बढ़िआँसँ पोसबै आ पोसिके बड़का जे होतै तऽ बेचबै। आ बेचके गे दीदी गे दीदी एगो गाय किनबै। आ गाय किनबै, गाय कीनके दूधगर भैंसी सेहो कीन लेबै आ तकर बाद पोसबै पालबै। के दीदी के दीदी के डार तोड़ देलकै के के दैया के दीदी के दीदी आ गई सौतीन के डार तोड़ देले गे पक सौतीन नहीं तर गई सौतीन के तोरा अभी आवे के छलू आ के बाप रे। आगे सौतीन के केकर बेटी छे, केकर बेटी छे के सौतीन तोरा घंटा न रहलू बजबे के, हम साइड बजेती ना। सौतीन नहीं तरे पूरा दूध हेरा देल के सौतीन मुझे दुछियाई के बेटी के दीदी के दीदी के हमर त ई पतली के फोड़ देलकै गे। गे सौतीन गे के केकर बेटी छे का सौतीन त करार के खा जबाऊ, हम नहीं छोड़बाऊ। एते मेहनत से दूध ले लिया के के छलिया सोचने ई सौतीन गे सौतीन गे देख देख दैया गे हमार बिरबो के नाश कर दे गे सौ दियो ठुनका दियो ठुनका केकर बेटी छे के सौतीन बोल ना चुप कैला छे। कहता तोरा साइकिल में घंटा ना छलुआ, घंटा बजे तब हम साइड बजेती ना, कहता डार जे तोड़ देले। साइकिल चलावे के सीखते छले गे सौतीन त साइकिल चलावे के जे सीख लेते केकरो तू ठोकर मार देबी आ डार तोड़ देबी। घंटियो नहीं बाजे छै साइकिल में, चलावे के कनिए कनिए आवे छले। गे सौतीन डार में बड़ा दर्द करी, हमरा जे कुछ होते त हमर काम तू ही कर देबी सौतीन। केकर बेटी से गे सौतीन बोल त जा छु बाप के ऊपर कहबू, कहबू तोरा बाप के ऊपर आग। हे हमरा बाबू के नहीं कहियो, बाबू बड़ खिसिया है। ई, एकर बाबू बड़ खिसिया है, लोग बड़ सुधुआ है। ते नहीं सीख देती तो कथी लोग के तू डांट तोड़ देबी, हम कथी करू के सौतीन। स्कूल जाय में लेट भ जाय छै, पैरे पैरे जाय छी त। पैरे पैरे लेट भ जाय छै त लोग के तू टांगड़ी हाथ तोड़ देबी। तोरे बाप के रोड हो, खरीद लेने हो तोहर बाप। स्कूलो बड़ा दूर छै, आ पैरे जाय छी त लेट भ जाय छी त सरो बड़ मारी है, आ अगिलका बेंच पर बैठलो नहीं होय छै, सीटो पैक भ जाय छै। हम ना मानबो, हम ना मानबो, कहि दै छी दे हमर पैसा। हे गोर लगै छी, हमरा बाबू ल नहीं जाइए। हम बाप के जाइ छी कहबौ, बुझियही हम न छोड़बौ। हे गोर लगै छी, हमरा बाबू ल नहीं जाय, बड़ो हमरा लैया छै 100 रुपैया ला। ला न छोड़बौ, ला 100 रुपैया। कथी लागे रखने छली 100 रुपैया? कापी किने लेल रखले छली, बाबू पिता के देले छली उहो। आगे पढ़ै छै? हाँ। कै क्लास में पढ़ै छै? 8 में। 8 में पढ़ै छै? ई कहता पढ़े में तेज छै कि भुसकोल? क्लास में फर्स्ट आबै छी हम हे। फर्स्ट आबै छै? हाँ। गई सौतीन के फेर मारबो एक चमेटा न छोड़ी, मुहे लाल कर देबो, फेर हमरा गाड़ी पढ़ै छै। नहीं हौ, यानी कि हम अपना क्लास में सबसे पहिलका नंबर हमरे छै, 1 रोल नंबर छै। 1 नंबर हौ तोहर? ए एकरे कहै छै फसट। फसट नहीं, फर्स्ट। हाँ गे वो है फसट। हाँ एकरे कहै 1 नंबर के कहै छै फसट ना। ए बुझाइ छै पढ़े में तेज है, आ एकर पैसा जे लऽ लेबै तऽ मन में ठेस पहुँचतै। नहीं एकर पैसा हम दऽ दै छियै। तो ले बुझाइ छै पढ़े में तेज छै, ले कॉपी कीन लीहे ले। आ सुन कहै छी छौड़ी, ओना जे रोड पर जे साइकिल चलाबै छै डगहर पर, ओना नहि चलो। पहले बढ़िया से सीख ले आ घंटी उंटी बजाबे के सीख ले, तब चलै है। हाँ, ओ स्कूल में ना सरकार तरफ से साइकिल देते, तो पहले सीख लेबी तब न चलाबी। हाँ साइकिल तो बढ़िया से सीख ले, तब चलै है रोड पर। उ तो हम सलू से छोड़ देली, दोसर कोई ना छोड़तौ, मारतौ। हाँ हो, सीख लेबै। आब वही के प्रैक्टिस करै छली सीखऽ के। आब हम जाइयो। है तऽ जाबे ने तऽ ये की करबे? फेनो ठोकबे? नहीं हे, माफ कऽ दे ना, आब नहीं ठोकर मारबी ककरो। हे सुन, ई बेटी चाटी भऽ के माफी ना मांग, बुझले? केकरो तऽ बेटिए होइबे, आइ छै आ काल्हि चलि जेबे दोसर गाँव। जो, माफ कऽ देली, जो उठा ले। देखते देखते छौरी से साइकिलो ने उठी छै। जो जो जो। हे, हमरा बाबू के नहीं कहियो। आगे नहीं कहबो, जो ना। बेटी चाटी भऽ के एना ना सिहर। अब हमही कथी करे जाउ बाजार? अब दूधे न रहली तऽ बाजार की करे जाउ? जाइ छी हमहूँ घर ही। तऽ